चंदा है तू, सूरज है तू, और मेरे आँखों का तारा है तू। चंदा है तू, सूरज है तू, और मेरे आँखों का तारा है तू। चंदा है तू। बाबू हमर भरि पेट खा ल। अला देखा, तोरा प्रति हम सब बहुत बड़का बड़का सपना देखले छियै कि हमर बेटा पढ़ लिख कऽ ई बने ऊ बने, और हमरो जे छै ना लोग पहचाने कि देखी फन्ना के माय छै, फन्ना के बेटा छै। हमरो लोग पहचाने कि देखी केहन बेटा के जन्म देलकै, लोग जाने, ठीक ना? अरे हमरा कोनो 10 गो बच्चा छै, सिर्फ एकटा तू ही छै। तोरा में जते खर्च लगतै, चाहे हमर सारा जेवर जेवरात क्यों ना बिक जाए, हम सब कुछ लुटा देबै तोरा खातिर। बेटा, तू केवल पढ़ लिख कऽ हमर दिल के अरमान पूरा कर दिए। तू बहुत बड़का अफसर बनिहे, बहुत बड़का, जे गाँव में आवे तो लोग देखे तो देखते रह जाए। हाँ बउआ, मैं ठीके कहै हो। पढ़ाई लिखाई पर तू कनिको जे है टूटी नहीं करी है, बुझला? आ नीक से ध्यान दऽ कऽ पढ़ाई करी है। ठीक है बाबू। हाँ, जतेक पाइ लगतै ओ सब देला हम तैयार छियौ। बारिश होई हो। आइए। कहू ना। कोन स्कूल बढ़िया होतै जाहिमे बचबा के नाम लिखेबै? देखियौ, हमर बेटा ऐसे भी पढ़े बहुत तेज है। कोनो नीक जकाँ स्कूल खोजि कऽ नाम लिखा देबै तऽ जरूर लागै छै कि हमर सपना पूरा हो जेतै। ना रे, हम इएह स्कूल में पढ़बो, हम कतौ नहीं जायब। जब वएह स्कूल में एना पढ़ै हम किया बाजै छी? अरे स्कूल एहि लेल कहै छी पढ़बै ताकि एहिमे बहुत ज्यादा दोस्त सब बनि होतै ना, आ वएह सब ने पहचान कहै भऽ जाइ छी। छै नया स्कूल में। ई अपन जोगाड़ लगबैत रहै। हाँ हाँ। हम चाहै छी कनि नीक जकाँ पढ़ै, नीक जे है स्कूल में जाय, बुझलियै? तऽ हम चाहलियै कि दरभंगा में जे सबसे पैघ स्कूल होतै, जहाँ नीक पढ़ाइ होइत होय, बुझली, ताहि पर एकरा नाम लिखा दी। कियाकि गाँव घरमे जानिते छियै केहन धिया पुता सब संगे रहै छै दोस्ती मही, बुझलहुँ? ताहि दुआरे चाहै छी कि बाजारेमे ही पढ़ै लिखै लए ठीक रहत। ये तो पैसा तऽ लेकिन बहुते लागत। पता छियै, अरे कमाइ छै केकरा लेल? इएह बौआ लए ने। ओ तऽ आँय? ठीके छै। जे खर्चा लगतै से दिअ लए तैयार छियै हम। अहीं देख लियौ हमर, एकटा रिक्शा चालक हम छलहुँ, रिक्शा चालक से जे है टेम्पू चालक बनलियै, आँय? आइ आइ जे है 10 10 चक्का वाला गाड़ी हमर चलै छै। सही बात छै। आँय? ठीक तऽ छै। दिन आदमी के कतऽ से कतऽ पाइ। बदलि जाइ छै जे कोनो ठर ठेकाना नहि रहै, बुझलियै कि नहि? आ जे पाइ लगतै से खर्चा करबै, लेकिन एकरा नीक स्कूल में हम एडमिशन करा कऽ पढ़ेबै। कान खोल के सुनै छी ने बात सब? हाँ बाबू। बाप के नाम नहि हंसै है। नहि। नीक जकाँ पढ़ि लिख कऽ कोनो होशियार आदमी बन, ताकि हमरो जे है पाग ऊंचा रहत जे फलामा के बेटा पढ़ि लिख कऽ कुछ केलकै। ठीक है बुझलिही? बाबू। अरे हमरा बेटा पर भरोसा छै कि हमर बेटा उ ओते बड़का नाम करतै, ओ नाम रोशन करतै, जे हमरा बेटा के देख देख के बहुते आदमी के लगतै कि हमरो बेटा ओहने बने। अहाँ के भरोसा है, हमरा भरोसा नहीं है। हैं? हम दुश्मन थोड़बे छियै की बहुते बौआ? ऐसन बच्चा होतै जे हमरा बेटा के ठीक देख है के बाबू। सफेद जेतै। भऽ गेलो, आब हम नहीं खेबो। जल्दी जो, लेट भऽ रहलै हन। अच्छा अच्छा। टाइम से अहाँ जे है खुआ पिया कऽ तैयार कऽ के रखियौ, बुझलियै? यहाँ तऽ टाइम से खाय पिया, एक रत्ती हमने लेट हो दै छी। हमर बेटा के भविष्य के बात ये ना, तऽ हम केना लेट हो देबै? हम तऽ चाहै कपड़ा लत्ता नीक बेजा सही साफ सुथरा कऽ के रखबै तब ना। हमेशा तैनात रहियौ, जे समय में स्कूल जाइ है तऽ हमेशा अहाँके हिसाब अहाँ चिंता नहि करू। चल चल, छोड़ि दिअ। अरे अहाँ कतऽ जा रहल छी आँय? छोड़ि दै छै गेट तऽ। अरे ओ तऽ पढ़ै लए जा रहल है, कोनो धिया पुता छै, ओ चलि जेतै तऽ अपना चलू ने, आराम करै छी। देखिए तऽ खाली अहाँके उएह बुझाइत रहैए। एते बड़का बड़का बाल बच्चा भऽ गेला तैयो रहै छी अहाँ। ये बता छियै आँय, मन जे आदमी के जे है पुरान नहि होइ छै, बुझली? लाज नहि लागैए? चल चल। तू कतऽ छली रे? एतऽ खार छलियो। गाँव पैसा तऽ कहियो दै छी है ने, माने किसी के। अरे की कहियो, हमर माय रहै ताहि दुआरे हम बाबूके जेबमे से नहि चोरा पाबै छियै। ला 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 ला, एतऽ बैस के पी लै छियै। पहिले पी लै छियै, तकरा बाद जेबै इसकुल पढ़ै लए, बुझलियै? ला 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 जल्दी। तऽ आओर हमर बाबुओ सब आबि जेतै। ला, भरल हो ना पूरा बढ़िया से? हाँ, माल पूरे भरल हो। नहीं हो एकदम बड़का पैकेट वाला अथी दामी वाला में भरि देने छी माल रे। हाँ, गोल्ड फ्लैग में भरने छी। देखी तो आ सलाह सलाह। सलाह। ए रे दोस्त। आ पप्पा नहीं रे। आ तू बाप के जेब में से चोरी छै त 10-20 रुपया चोरी खाली पैसा के नहीं चोरी छै। की करी, हमर माइए पहिले निकालि लै पैसा सब आ रहे तऽ 10-5 रुपैआ रहे तऽ आब की करियै, उएह ने भेटतै। हँ आइ लेकिन प्लान बनेने छियै, आइ मायसँ पहिले हम अपने चोरा लेबै। आइ 500 रहतै तऽ 500 निकालि लेबै आ तोरा दऽ देबौ हम पहिले, बुझलिही? हँ। भऽ गेलौ। देखही देखली धरतै किया नहि रू? आँय दोस्त, ले पी। हम नहीं पी, तू पी ले, हम बाद में पीबो। हाँ, तू अखने पीबी? नहीं। तहन तऽ हमरे पिए दे की। हाँ। हम्म। आब चोरैया पैसा तो 1500 चोरैया, 10-20 में कहियो नहि रे, आब 500 पर धाम मारने छियै। आब जखन जाबै तखन एकदम सबसँ पहिले मायसँ पहिले जाके 500 निकालि लेबै आ फूर भऽ जेबै घर से की। हाँ। दोस्त चढ़ लो। हाँ दोस्त चढ़ लो तऽ, लेकिन एगो बात के अफसोस हो बहुत। कथी के अफसोस? दोस्त की बतैयो, साला हमर बापे पागल हो गल। हमर बाप खाली कतौ पहर पहर पहर, जखन तखन कतौ पहरबे कर। साला ई नहि सोचतो से पहिरतो पहिरतो लोग पागल भऽ जाइ, ई नहि सोचे ककरो। आ जखन एतौ तखन कतौ साला कतौ खाली पहर न पहर न, पढ़ै छी कि ना बौआ? आर के कोनो दिमाग नहि है, की कहियौ, कोनो दिमाग नहि। आ हमरा की कहू दोस्त, साला हमरा तऽ आओर एकदम तबाह कऽ दो हमर बाप, हमरा तबाह कऽ दो साला। जखन तखन एने से एने एने से एने एने से एने, कोनो काम नहि कर बौआ, कोनो काम नहि कर, खाली कतौ पहर पहर न पहर न, पहिर के बौआ बढ़िया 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 बढ़िया। साला सब बढ़िया बनि जेतै तऽ के मजदूर बनतै? आँय तू यहाँ कहि तऽ। हाँ सही बात। सब चाहते हम कुर्सिए पर बैसू तऽ मजदूरी के करतै? हाँ लेबरो तऽ चाही ने रह। हाँ। आ साथ से समझतो ने हमर बाप। वाह बेटा वाह, बहुत अच्छा तू हमरा परवरिश सिला देली। जे हम सपना में नहीं कहियो सोचने छल तिहन तू हमरा परवरिश के सिला देली बेटा। नहीं पता आइ हम तोरा कतेक दिल से की कहियो। खैर कोई बात नहीं, तोरा पर कोई फर्क नहीं पड़तो। अरे जे बाप तोरा बारे में एते बड़का सपना देखल गए, तोरा बारे में हर खुशी निछावर कर ले तैयार भ गेलै, पूरा जिंदगी दाव पर लगा देलकै कि हम अपना बेटा के एते मेहनत का काम आगे पढ़ावे लिखावे। ते बाप के तो गाली देख तो थोड़ा सा तोरा मने घबरालो, अरे मुंह नहीं कांपलो, जी नहीं कांपलो। छी। नहीं, नहीं, नहीं। बस बस कर, इतने काफी रे बेटा जी हम आंख से देखलिए और कान से सुनलिए। अरे पता नहीं हो तोरा माय बाप अपना बाल बच्चा के प्रति कितने बड़का बड़का सपना देखे छे। मजदूरी भी करे छे कोई बाप ना तो भी नहीं चाहे छे कि हमर बच्चा मजदूर करे, वो भी चाहे छे कि हमर बेटा राजा बने। और अपना बच्चा के खुश रखे के चलते, खुशी के चलते परवरिश में कोई कमी नहीं चाहे छे करे। पढ़ाई लिखाई से लेकर खाना पीना से लेकर कपड़ा लत्ता से लेकर चाहे जकरा जतबे औकात होइ छै, लेकिन अपन जिंदगी दाव पर लगा के बाल बच्चा के खुशी चाहे छै। नहीं पता हमरा कि तू केहन बेटा हमरा जन्म ले लेले, केहन बेटा जन्म ले लेले। ये दिन देखावे से पहले भगवान हमरे सबके मौत किया नहीं दे देलकै। आ हमरा बेटा के बिगाड़ी सबसे बड़का हाथ है किया, हमरा बेटा के बिगाड़ के नाश्ता तहाँ खो देली। ए धमकी नहीं देखाओ। ए छोड़ा 30 रुपया सिगरेट वाला के बाकी हो दऽ दियो पैसा जाइ छियो। कोना कहब अपना घरवाला के कहबै जे अहाँके बच्चा एते आगे निकलि गेलियै। कथी के हल्ला है ये? आ कथी के हल्ला है? पूछियो अपना बच्चा से की करम करे लागल अभी ऐसे। बाजू ने की की कथी हल्ला कर रहल छी अहाँ सब? अरे जेकरा प्रति अपना सब एते सपना देखलियै, हाँ। शायद अपन सबके सपने गलत छलै, भगवान के मंजूर नहीं छलै। हैया देखियो बैठ कर सिगरेट पिए छलै, हवा फेकल के सिगरेट। देखो। हैया देखियो सिगरेट ही पिए छलै? आय ए सिगरेट तू पिए छली? नहि उएह छोड़ा पिए छलै। यो नहीं मारियो, छोड़ दियो, नहीं मारियो, छोड़ दियो। बस कर। तोरा सुनो। तोरा चलते हमरा पी गेली आ तू कुकाला रे कुकाला। सुनो, बच्चा के मारे पीटे से बच्चा नहीं सुधरे छै, अहाँके पता यऽ की समझबियौ, अगर नहीं समझले तऽ ओकरो जिंदगी छै, अपन जिंदगी अपना जीते। बच्चा के मारला से पीटला से धमकायला से और बच्चा के तोरा हम कौन सा दिया आय की अरमान हम मन में रखने चली कि हमर बेटा पढ़ लिख के जे है कोनो नीक होशियार अफसर बनत आ ई देखत आय अखने से हमर नाम बुरे बारे अखने से नाम बुरे बा तू हमर छोड़ दे। नहि कुकाला गलती भऽ गेल बाबू। तोरा सन सन जे बेटा जे माय बाप के बिकवा दै है। हमरा से गलती भऽ गेल। गलती भऽ गेल आय? नहि हमरा माफ कऽ दे, हमरा से गलती भऽ गेल। उठ बैठ कर, उठ बैठ कर तू हमसे उठ बैठ कर। छोड़ दियो। यहाँ के हराम बच्चा है। के जब अपना सब जगह जिम्मेवारी एतै ना केओ समझ जेतै की करबै। आई को ये बात नहीं होतो रे हां? नहि देखता के क्या क्या सब के चल गया? हम लड़का नहीं छै घर के बगल में फचाई काका के पोता तेकरा साथे चले बैठल। तोरा पहला ही ना करे रहे तो तू धिया पुता संगे दोस्ती नहीं करे के हैं? पहिल बार गलती हम देखलियो हन, दोसरा बार देख लिया तो बुझ लिया हमरा। छोड़ दिए बच्चा के विश्वास पर कि बच्चा मर चल जेतै पढ़े, लेकिन हम नहीं चले कि हम तरह के बच्चा भ जेतै, नहीं तो हम हमरा की बच्चा सोचे छियै ई की करै है से नहीं जाने। अहिना अहिना गार्जियन सब तबाह भऽ जाए लड़का बच्चा के पीछे। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, गार्जियन अपना बाल बच्चा के लेल कते अरमान मन में सोचने रहे है कि हम बेटा के पढ़ेबै लिखेबै, नीक बोली वचन करत और नीक जकाँ होशियार बनत। लेकिन बाल बच्चा एहन बदमाश भऽ जाइ छै कि नशा वाला लत लगा कऽ अपन जिंदगी खुद बर्बाद कर ले। ताहि दुआरे अपने सबके सचेत कऽ रहली हन कि बाल बच्चा पर हमेशा ध्यान राखू। कॉपी किताब दऽ देलियै कहलकै जे बच्चा पढ़लकै से वाला बात नहि, हमेशा ओकरा सर्चिंग करैत रहियौ, देखैत रहियौ बच्चा कतऽ जाइए, पढ़ै है कि नहि लिखै, हमेशा सर्च करबै ने तखने बच्चा अहाँके शिक्षित हैत, नहि तऽ अहिना एहिमे धियापुता खराब भऽ जाइ छै। अरे रे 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 जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ?